सब आदमी के एहि स्पीक now English dot com में और फ्लुएंट स्पोकन इंग्लिश में बहुत बहुत स्वागत है। हम ई 2021 में आए जे 3 नवंबर 2021 छै, एनाही 3 नवंबर 2020 पिछला साल अपना सब बहुत सारा पेंडेमिक के द्वारा परेशान छलहुँ, लेकिन एहि साल माता लक्ष्मी के कृपा छनि जे दिवाली मिला जुला कऽ सब अपन मना रहल छनि। एहि दिवाली के शुभ अवसर पर हम अहाँ संपूर्ण मैथिलवासी के संग संग सब देशवासी के हम बहुत सारा बहुत ढेर सारा दीपावली के शुभकामना और कामना करै छी जे माँ लक्ष्मी अहाँ पर हमेशा कृपा बनेने रहथि। माँ लक्ष्मी के संग संग माँ सरस्वती के सेहो बहुत जरूरत छै। बिना सरस्वती के लक्ष्मी कहल जाइ छै जे अधूरा छै और सच्चाई छै। अगर माता सरस्वती अहाँ के साथ संग छथि तऽ लक्ष्मी आइ नहि काल्हि कनि लेट से लेकिन एता जरूर, अहाँ के घर में माता लक्ष्मी एता। तऽ जिनका लग माता लक्ष्मी ऑलरेडी विराजमान छथि या जे माता लक्ष्मी के प्रति स्नेह रखै छी ओ ओहिसँ पहिले माता सरस्वती के प्रति सेहो स्नेह राखै। ई बुक के लॉन्चिंग टाइम छी। एहि दीपावली में अहाँ अपना आप के एक बहुत सुंदर गिफ्ट करी जे अहाँ के संग हमेशा जिंदगी भर रहत, जे अहाँ बचपन से लऽ कऽ अखन तक ड्रीम कऽ रहल छी, सपना देख रहल छी जे हमरा इंग्लिश स्पीकिंग करबाक अछि, हमरा जे छै से इंग्लिश बजबाक अछि और बचपन से आइ तक कहि रहल छियै और बहुत सालों सालों से कहि रहल छियै। तऽ ई जे स्पीक now English छै एहि के द्वारा अहाँ 45 दिन में 45 डेज में फ्लुएंट स्पोकन इंग्लिश बाजि सकै छी। एहि स्पोकन इंग्लिश के द्वारा किछु चीज अहाँ के डेडिकेशन सेक्रीफाइस करबाक अछि, जेनाकि अपन 24 घंटा में से अहाँ के 1 मिनट निकालबाक अछि और ओ 1 मिनट के निकालबै तऽ एहि बुक के द्वारा ई जे ऑडियो वीडियो सिस्टम छै एहि बुक के द्वारा अहाँ बहुत बढ़िया जकाँ इंग्लिश स्पीकिंग सीख सकै छी। एहि ऑडियो वीडियो किट के संग संग एहिमे फ्लुएंट स्पोकन इंग्लिश के बुक छै। ई जे फ्लुएंट स्पोकन इंग्लिश बुक छै ई प्योर प्रैक्टिकल और मेडिटेशनल छै, प्योर प्रैक्टिकल छै, एकरा कोनो याद करे के जरूरत नहीं छै। ई बुक ऑटोमेटिक अहाँ के इंग्लिश बजनाइ सिखा देत। सबसे पहिले तऽ बात ई छै जे बचपन से लऽ कऽ आइ तक कहै छी हमरा ग्रामर नहि अबैया, तऽ सबसे पहिले एहिमे ग्रामर अहाँ के बिल्कुल नहि सिखबाक अछि। टोटल 7 एक्सरसाइज छै ग्रामर के और 7 एक्सरसाइज में मुश्किल से आधा घंटा से 45 मिनट्स के जे ऑडियो वीडियो सिस्टम छै अहाँ ओ सुनबै आ पूरा टंग पर अहाँ के ग्रामर याद भऽ जायत। तऽ ई जे लॉन्चिंग टाइम छै एहि लॉन्चिंग टाइम पर एहि बुक के ई स्पीक now English के जे ऑफर प्राइस छै ओहिमे बहुत सारा डिस्काउंट देल गेल छै। एहि बुक के प्राइस इटसेल्फ 750 छै जे ऑल लीडिंग प्लेटफॉर्म पर अवेलेबल छै, चाहे वो अमेजॉन है, फ्लिपकार्ट है, स्नैपडील है और जे कोनो ऑनलाइन प्लेटफॉर्म छै ओतऽ से अहाँ लऽ सकै छी। अगर ओतऽ कोनो दिक्कत हुए तऽ अहाँ डायरेक्ट संपर्क कऽ सकै छी एहि वेबसाइट के द्वारा, ईमेल के द्वारा, टेलीफोन के द्वारा, व्हाट्सएप के द्वारा और अहाँ तक ई बुक पहुंच सकैया। और ई बुक और टोटल किट के संग अहाँ जे छै से बहुत बढ़िया से इंग्लिश बाजि सकै छी। एहि किट के संग एकटा OTG देल जाइ छै। एहि OTG में ऑडियो वीडियो सिस्टम पूरा देल गेल छै। एहि ऑडियो वीडियो सिस्टम के द्वारा अहाँ बहुत बढ़िया जकाँ इंग्लिश सीख सकै छी। अहाँ के टंग में ई इंग्लिश जाकर फिट भऽ जायत और अहाँ बहुत बहुत फ्लुएंट स्पोकन इंग्लिश फ्यूचर में और जतऽ कतौ अहाँ के प्रॉब्लम होइए ओ इंग्लिश के प्रॉब्लम अहाँ दूर कऽ सकै छी। एहि दीपावली के एहि लाइट के फेस्टिवल में एहि प्रकाश के उत्सव में हम ई अहाँ सँ एकटा एज अ करियर डेवलपमेंट के लेल अहाँ अपना जिंदगी में जरूर प्रकाश दिए। अगर कतौ अहाँ के इंग्लिश स्पीकिंग के द्वारा अगर अहाँ के कतौ तकलीफ होइए तऽ अहाँ इंग्लिश स्पीकिंग के पूरा प्रॉब्लम सॉल्व कऽ सकै छी।